दर्रा निर्लज्जा बाबा बाबा के लिहाज नहीं। हम ओहन कोन काज नहीं कैलिए, हम तो दूटा के जोड़ी लगेलिए ना। कौन जोड़ी? हमारा बेटी के ओकरा जोड़ी बुझाइया? जरूर में सरुआ हमरा बेटी नहीं कैले होते। अच्छा, तो हम देखने नहीं छलिए कन्या के। चुप्पे चाहते हैं अही एहन एहन ढोंगी बाबा के चलते। निमना बाबा रहे तो लोग गायल पर जाओ, अपन रास्ता नापू, निकलू एहि गाँव से, से कहि दै छी। आ हमर बेचना के देते? बेचना यहाँ के बाप। अच्छा, कल्याण हो। कल्याण कैला हो तऽ निकल ना, आइ तऽ हमरा बेटी के कल्याण भऽ जाय। मसरवा के करे आइ थाबा अरे तोरा ई दिमाग दे देलकौ वारा दिमाग। हाँ? ऊ बोतल को मटकी। कौन? ए हे, हमरा तऽ फसले तो लोग धोखा छियो ना वो बंठा। अरे तोरा चिन्है छी, जेहने माताए रहो बिरहनी तेना तो छै पचोहिया। निकालैया सा गल फुलिया कहलकै एकरा संग जे संगत रखले तऽ बुझि ले। कहि तऽ ओतरीटा बच्चाके केना चढ़ा देलकै। तोरा लाख बाजी कहै छियौ बेटी, आइ हम छलियै खा लेने तऽ केना केना कऽ बचली, आ यदि तोँ खा लेते तऽ जिंदगी तऽ नरक बनि जीतौ। नहीं नहीं, हम कोई कुछ नहीं, तब पहले तोरा देबू तब हम खइबौ। हाँ, ई चीज होबा चाही, हरेक धिया पुता के होबा चाही। सब धिया पुता के कहै छी, माय बाप ककरो खराब नहीं सिखबै है, आ माय बाप के कहल तोड़ि कऽ जे अहाँ सब अपना मने करबै तऽ कहीं अहूँ सबके साथ एहने घटना नहि भऽ जाय। हाँ, चल बेटी चल, आँखि में देखी कथी ने कथी पड़ि जाय। हेलो, ई प्रहसन अपने सबके नीक लागल तऽ एक बेर जोर से थपड़ी बजा दी सब गोटे। Love you Mithila team Janakpur Dham Nepal के कार्यक्रम अपने सब अखन देखे छियै, और ई कार्यक्रम नीक लगे तो फोन नंबर अवश्य ललू। मोबाइल नंबर 9807688881, ई व्हाट्सएप नंबर छै 98 0।